देखियौ, इएह हनुमान नगरके अछि। जाहि जाहि माँके घरमे ई हाल भेल छलैए, ततऽ एतऽ न्यू न्यू बात सब निकलै छै जे कहै छै जे कि बेटी किया रहतै माय लगमे, एको दिन लए नहि रहल है। माय मरतै ओहोमे नहि आबै लए, आओर बेटी मरतै तऽ माय नहि ओकरा लग जेतै। तऽ ई हिनकर बेटीके हसबैंड छोड़ि देने छै, एकटा बच्चा लऽ कऽ रहै छै। से महिला महिला भऽ कऽ एगो बेटी हुनका छनि आ सिलाइ कऽ कऽ कहुना अपन मतलब गुजर करै छलथि हेँ। से देखियौ, सिलाइ मशीन तोड़ि देलकनि हेँ। घरके कोन तरीकासँ लूटपाट केने छनि, पैसा गहना जे किछु छलैए, अपन बेटी लए कनि मनि रखने छलै सब चीज, से सबटा देखियौ की तरीकासँ छै। साड़ी सब सब जे हँ, साड़ी सबके देखियौ की हाल छै, कपड़ा सबके। इएहमे से गहना आओर पैसा देखियौ कतेक बड़का एहि हनुमान नगर गाँवमे केहन केहन बात भऽ रहल अछि, केहन केहन घटना भऽ रहल अछि। पूरा जो है सो पूरा देखते हो, यह देखिए। देखियौ, देखिए, खोलिए इसको। देखिए कैसे है, सब लेकर के चले गए हैं। छोड़ देलकै है। कैश ले लिया है। अथी फेसियल छोड़ दिए है, कैश और गहना सोना के जेतै ने से लऽ लेने छै। देखै छियै? हँ, पाइ नहि छै। पाइ आ गहना। लिया, क्लोज करो। शासन आओर प्रशासन, बड़ा बाबू सब, इएह कहऽ चाहै छियनि जे कि रातिसँ एतेक बड़का घटना भेलै, ओ एलखिन, सही बात छै, बहुत अथी केलखिन। आ अगर प्रशासन नहि रहितै तऽ ओ महिला चारि टा छलै से मरि जैतै। मरि जेतै, जहन इज्जते नहि रहितै तऽ जी कऽ की करितै? किएक तऽ डिक्लेयर कहल गेलै, गुनेगार डिक्लेयर कहलकै जेकि एकर इज्जत लऽ लेबै। एकरा सबके जहने इज्जत लेबै तखने एकर हसबैंड सब बाहर निकलतै, पुरुष सब घरसँ बाहर निकलतै। तऽ हम डी एम के इएह कहै छियनि जेकि एहिके लेल निगरानी करियौ। एखनो एहि गाँवमे पंचायती होइ छै, मतलब सब गुरमेंटी कऽ रहल छै जेकि कते काल प्रशासन रहतै। हम एकरा सबके मतलब मर्डर करबे करबै, इज्जत लेबे करबै। जेंट्स हेतै तऽ जेंट्सके एना करबै। देखबे केलियै कोन तरीकासँ ओसब अपना भरि तऽ बहुत अथीमे छलखिन हेँ। एहन अन्याय नहि हेबाक चाही। जमीन विवादके लेल या किछो विवादके लेल एतेक बड़का अन्याय नहि हेबाक चाही, किएक तऽ कानूनसँ पैघ कोनो चीज नहि छै। अहाँ कानूनके हाथ मतलब हिसाबसँ लिअ, अपना हाथसँ कानूनके अपना हाथमे नहि लेबाक चाही। की भेलै अपने हाथमे लेनाइ भेलै? एहि एखन जतऽ छी, हुनकर बेटीके घर छनि। जाहि बेटीके बर छोड़ि देने छनि, ओकरा बेटी छलै। बेटी लए बेचारीके एक एकटा गहना पैसा रखने छलै अपन माय वला लग। से मतलब जाहि गाममे नैहरा छनि ओहि गाममे अपन बसल छथिन, रहै छथिन, आ से किछु नहि रहऽ देलकै। आ पर्स सब ओहिना फेकल छै। अथी फेसियल वला छै, हम देखलहुँ हँ, चेन खोलि कऽ ओहि दुआरे खुजले छलै, टूटले छलैए, लेकिन एटी फेसियल छै। एकर बाद नहि एकटा सिक्का छै, नहि गहना जेवर छै। एना हेबाक चाही? एते अत्याचार महिला पर हेबाक चाही जे डिक्लेयर कहतै 20टा 22टा मनसा नवयुवक जे हम जाइ छी, ओकरा इज्जत लऽ लेबै? ताहि पर मे डी एम अहाँ ध्यान दियौ आओर प्रशासन सबके कहै छी जे सिक्योरिटी गार्ड बनलासँ नहि हैत। गार्ड अहाँ कए कते काल अहाँ देबै? कखन देबै? आइ देबै, 2 दिन 4 दिन देबै, फेर अहाँ आँखि मुनि लेबै, से नहि करियौ। ध्यानसँ ध्यान दियौ, एहिपर मे कार्रवाही करियौ, बहुत पैघसँ पैघ कार्रवाही करियौ। अंगुलीमाल डाकू सब पैघ गाँवमे डाकू छै, जेकि दोकानसँ सामान बच्चा सबके नहि मिल रहल छै। सबसँ दुःखवला बात ई जेकि छोट छोट बच्चा छलै, ओहि बच्चा सबके तऽ मारैके कोशिश केबे केलकै। एकर बाद ओ छोट छोट बच्चा जे बिस्कुट की किछु खेतै, एक तऽ रहैयो नहि देलकै, तैयो तऽ बच्चा सबके मना कऽ देने छै, नहि दऽ रहल छै। दोसर बात, ओसब खेथिन की? किछुके व्यवस्था नहि छै। सब अनपढ़ भेल छै, बच्चासँ लऽ कऽ चेतन तक। तऽ इएह बातके साथ हम अपन वाणीके विराम दै छी। जय हिन्द, जय भारत। अपन भारतके नाम एना नहि बुरेबाक चाही, ताहि दुआरे अहाँसब ध्यान दियौ। प्रशासन, डी एम सरसँ हम एतबे निवेदन करै छियनि कि एहि गाँवमे, हनुमान चौक, हनुमान नगर गाँवमे अहाँ ई परिवार, जिनका परिवारके ई घटना भेलै एतेक पैघ, ओहिपर ध्यान दियौ जे केना ई परिवार बचतै आओर केना ई घर आगाँ बढ़तै बच्चा सबके। जय हिन्द, जय भारत।